सब गोटा के नमस्कार, जय मिथिला जय परिवार। हैशटैग एमपीटी पर हमसब आबि गेल छी मन की बात मनीष झा, मिथिला समाचार अंजलि झा के संगे। कहबे केलहुँ 3 दिन बचल हँ इलेक्शन महाकैंपेन के, महापर्व में जरूर शामिल हो। 7 मई झंझारपुर लोकसभा, 20 मई मधुबनी लोकसभा। चलू हैशटैग एमपीटी पर हमसब आयल छी शिक्षा विभाग में। 11th के बच्चा छै, किछु बच्चा से बात करै छी हमसब। बाबू, माँ के 2 गो शब्द बताउ, माँ अहाँ के लाइफ में कते इम्पोर्टेंट यऽ? माँ मेरी सब कुछ है। मम्मी जो है वो सब कुछ मेरे लिए करती है। मेरे को स्कूल अच्छा एजुकेशन प्रोवाइड कर रही है, अच्छा लाइफ प्रोवाइड कर रही है। मेरी मम्मी सब कुछ है। वाह, वेरी गुड। नाम बता दीजिए, क्लास बता दीजिए। क्लास 11, संचिता भारती। ठीक है, thank you. अहाँ कहो, अहाँ के लाइफ में पापा कते इम्पोर्टेंट रखैया? पापा हैं तो सब कुछ हैं। मेरे लाइफ में पापा बहुत इंपॉर्टेंट रोल निभाते हैं, क्योंकि वो पापा ही है जो मतलब मेरा जितना भी ज़रूरत होता है वो सारा पूरा करते हैं और उनको कभी कुछ उनको मांगने का ज़रूरत ही नहीं पड़ता है, क्योंकि उनको पता है हमको क्या चाहिए क्या नहीं चाहिए। वो हमेशा हमको सब कुछ ला के देते हैं और वो बहुत ज़्यादा ही इम्पोर्टेंट रोल निभाते हैं। वाह, वेरी गुड, बहुत अच्छा से पूरा सवाल दिया। आप गुरु पे बताइए बाबू, अपना नाम बताइए। मेरा नाम रिद्धि कुमारी है और क्लास 11th के स्टूडेंट है। गुरु मेरी लाइफ में बहुत इम्पोर्टेंट है, क्योंकि वो मेरे मार्गदर्शन करते हैं, मुझे अच्छे मार्ग दर्शाते हैं, क्योंकि वो मेरे लिए बहुत इम्पोर्टेंट है और वो जो भी करते हैं मेरे लिए सब अच्छे ही करते हैं। ठीक है, चलिए गुरु का नाम बोले तो सर से भी कुछ ले लेते हैं। सर, अपना थोड़ा इंट्रोडक्शन दे दीजिए। हम विकास चंद्र, विकास चंद्र झा। आप यहाँ पे कब से पढ़ाते हैं? 5 साल से पढ़ा रहे हैं। 5 साल से। कौन सा सब्जेक्ट? 11 12 में केमिस्ट्री और 9 10 में फिजिक्स, केमिस्ट्री, मैथमेटिक्स एंड बायोलॉजी। ठीक है, लोकेशन यही का है? हाँ, मधुबनी का CBSE में हम 12 का भी टॉपर दे चुके हैं कई साल और 10th का भी टॉपर दे चुके हैं कई साल। मैक्सिमम टाइम हम भी टॉपर दे चुके हैं। ठीक है, धन्यवाद। मोबाइल पकड़। तो सब गोटा का फिर से गुड मॉर्निंग। हम गुरु जी से बात कलहुँ, बच्चा से बात कलहुँ। मन के बात मिथिला समाचार का अहाँ सब गोटा से रिक्वेस्ट करिए, एहि महापर्व में एज पर DM साहब अरविंद कुमार वर्मा स्वीप मधुबनी करबाक छै, मधुबनी के वोटिंग तगड़ा करबाक छै, 70% पार करबाक छै। 7 मई झंझारपुर लोकसभा, 20 मई मधुबनी लोकसभा, JJDS में हमसब छी। ठीक छै, जनता जनार्दन के बात नहि छै, मन के बात छै। मिथिला समाचार के टीम हैशटैग एमपीटी पर जे काज करै छै, 495 नंबर एपिसोड में हमरा स्लाइड में देखलहुँ। दोसर जे गर्मी के टाइम छै, लू लागत, लू से केना बचाब, ओहिसँ बच्चा से बचेलहुँ, बच्चा के माता पिता शिक्षा के की योगदान छै ओहि पर हमसब बात केलहुँ। फेर अहाँ सब गोटाके नोत हकार 7 मई के 20 मई के जमि के वोटिंग करियौ, अपन जिला के नाम रोशन करियौ। एहि संकल्प छै मधुबनी के वोट परसेंट 70% पार करैके। धन्यवाद, जय मिथिला। अपन सहयोगी अंजलि झा के संगे हमर नाम मनीष भऽ गेलै, अहाँ मनीष झा। अहाँ देखैत रहू मिथिला समाचार on the Facebook page Mithila Samachar and Manish Kumar Mani. धन्यवाद, सब गोटाके प्रणाम। जय मिथिला, जय बिहार, जय परिवार। Join your hands. Close your eyes. Bow your head. Start the prayer. माता पिता तुम्ही। आँख बंद करके जोर से। जोर से बोलना। कोई ना सिवा तुम्हारे। गुजराती मराठा द्राविड उच्चकल बंगा विंध्य हिमाचल मंगल जया है कालटी भाव विराटा जया है जया है जया है वंदे सरस्वती माता की जय, भारत माता की जय। मन के बाद मनीष झा के साथ एपिसोड नंबर 495 हम सब कोचिंग के 496 नंबर एपिसोड में छी। ई अहाँ के पब्लिक स्कूल छै। की छै स्कूल के नाम बौआ? की कह फेर से कही कहीं? ठीक ठीक। इधर से कहै छियै 0 से लऽ कऽ 8वां तक के छै। अहूँके बच्चा जे लोकेशन में चाहै छी और किछु डायरेक्टर साहब से बात करै छी। की भेल नाम सर अहाँके? मुकेश कुमार हुआ मेरा। कते दिन से अहाँ स्कूल चलबै छियै? कोरोना के बाद से जो हम चला रहे हैं 2020 20 से। जी जी। ठीक छै। कते अप्रोक्स में बच्चा या कते शिक्षक शिक्षिका छै? अभी तक कार्यरत जे छै 3 आदमी छी और 40 के आसपास बच्चा छै। ठीक ठीक। की नाम यऽ अहाँके? पुनीता कुमारी। शिक्षिका छियै? कते पढ़ल छियै? बीकॉम। बीकॉम केने छियै। कतऽसँ अबै छियै? मधुबनी लहेरियागंज जैन कॉलेज। मधुबनी लहेरियागंज से। ठीक छै। की नाम भेल अहाँके? देवी प्रदीप। कोन क्लासके पढ़बै छियै बच्चाके? एल.के.जी. कते पढ़ल लिखल छियै? ठीक छै। की नाम छी अहाँके? की काज करै छियै एतऽ? साफ सफाइमे छियै। ठीक छै। कते दिनसँ स्कूलमे छियै? 3 साल से। ठीक छै। धन्यवाद सब गोटाके। जय मिथिला जय परिवार। हमर नाम मनीष झा भऽ गेल। Prem Shiksha Niketan JN college gate Madhubani pre nursery से लऽ कऽ 8वां तक के क्लास छै। नामांकन प्रारंभ छै। नामांकन के लेल पैसा नहि लगै छै। धन्यवाद सब गोटाके। अपन सहयोगी अंजलि संगे हमर नाम मनीष झा भऽ गेल। अहाँके देखैत रहू प्रेम शिक्षा निकेतनसँ जेएन कॉलेज गेट मधुबनी के एड्रेस। धन्यवाद सब गोटाके।